मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। घास कते नीक छै, हमर खरिया बड़ खेतै। दुभिएटा मुड़ी छै, खाइत रहै तऽ ने, आ बच्चा देने छै, खेतै तऽ ने दूध हेतै, बच्चा पीतै। ई तऽ ले ले, कते नीक छै गो। ई तऽ बुढ़बा भए गेल छै। आब तऽ हमरा एकटा बच्चा देने छी ने, अगिला दाबि दूटा बच्चा दिहे के। कते नीक। बुढ़वा भए गेल छै? कथी बुढ़वा भए गेलै? देखी तऽ छातीमे कहियो लगेने छै। कते नीक छै से देखै छियै। ई हमर तऽ जानो से ज्यादा प्यारा छै। बियाह कए लेने एकरा से हेतौ? यहाँ कथी लए छियै? यहाँ कथी लै छियै तऽ हमरा से कोनो बाते चीते ने हमरा से। अहाँके सबसे बड़का दुश्मन छियै। कथी? कते नीक छै। देखी ने, देखी ने, बियाह केलकै तऽ हमरा कहियो जे छै से सौहार्दपूर्ण वातावरणमे किसे ने कर देलकै, आ खड़िया के किस किस करै छै। किस किस वाली नहि तऽ ओहिना मिस मिस भए जेतौ गोटे दिना। हँ, खड़िए पर लगल रहै छै 24 घंटा, देखऽ नहि सकै छियै खड़िया के। तोरा देखै छियै सुतैत खड़िया, उठैत खड़िया, कतौ जाइ छी तऽ खड़िया, मतलब खड़िए खड़िया जिंदगी भए गेल छै। तऽ की? अरे बाप, अरे बाप रे बाप। अहाँके की था? कतेक नीक छै ई। हम नहि छी बुझलियै नीक। तऽ खड़िया के आगारूमे यहाँ किछो नहि छियै। खड़िया के गाड़ी में किछो नहीं छै? किछो नहि छियै। मतलब खड़िए टप आम ई बकले। हँ, बकलेल बकलेल तऽ छेबे करल छै। ओहिना ओहिमे कहै लए पड़त आँय? सर के एकरा जे छै से हम कथी? गंगा के ओहि पार में जाकर नहि बेच देलियो तऽ फाड़ि के दिल दुकान लियो। हँ, कने बेच के देखू तऽ। यहाँ के हम घर में रह दै छी एक सेकेंड। ये एक साइडेड भए गेलियै, वन साइडेड। अरे वाह, अरे वाह, एना के अरे राम देखबै छै एक रति ओहू से ओकर निकलि बच्चा गेल। छै ने, ओकर हँ, बच्चा। एना के लिअ, एना के लिअ, एना, हँ हँ, एना के लिअ। तऽ कथी भऽ गेलै? देखू। अरे वाह। ले लिअ ने। जेना लगै छै जे खड़िया के स्पंज पर भीड़ रहल छै, स्पंज। तऽ ने किया मुँह रात रात। कान आ एकदम से स्पंज पर भिड़ै छै। हँ, ई छै ने। हँ, दियौ ने। हँ, ओ काटि के दियौ। अरे बबू रे, खोद खेतै। रे बच्चा रे। काटि के कतौ से निकहा निकहा घास आनि के दियौ जे खेतै कहि के। हमर ई एते रामलाल भैया। हँ। खरिया छौ गो? आँखि नहि यऽ संगमे? आँखि छै गो। तऽ खड़िया नहि छी तऽ कथी छी? देखै नहि बेचबी छियै खाइ गो? छै? देखै छियै, अरे देखै छियै। बाप रे बाप, कहलकै जेने रवि का मन भावा तेने वैद फरमावा। बेचबी भैया? ए, बेचे के नाम से जाता एलियै ना, दूरे रहू। ए भैया, कहि देलकै तऽ आगे बाजू। हँ। आरो प्रेम कहै छै। तोरी के अब नीक से देख, अपना आरके जे छै ने। हँ। एक रति अंगना साटी नेने आउ तऽ। ए, गेलियै कि नहि गेलियै एतऽ से? भैया, ए ये भैंस आर के जे बच्चा जनमल रहै छै आ पर्रू के जे लए कऽ चलि जाइ छै। हँ। भैंस जे डोढ़ी मारैत रहै छै तहिना डोढ़ी मारै छै। एकरे जन्मेने छी तू? हँ, हम जन्मेने छी तऽ कथी? अते भीड़ से जन्माबै भैया। छै बेटा, लोक पोसै पालै छै तऽ जन्माबै जकाँ माया नहि। ए, ले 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 ले। भैया, ई पूरे ला देबऽ? पैसा कते लेबही गो? ए। अरे जा। भैया हे, पैसा ले ले आ भौजी के दिह सिनूर टुकड़ी कीन कऽ। ए, सुन ने ना। कह न। नहीं, एक दिन ये। कथी आता कहू ने। ए, नहीं यार यार। ए, हाथ जे लगेलियै ने तऽ हाथे काटि देम। आरो तोरी के भैया। भैया। कहै छै बेचबै। अरे भैया ना, ना। पोसने छै, भैया पोसने छै, हम पोसने छियै, हमर बच्चा छियै ई। अरे सुनू ने यार, खड़िया ई बेच कऽ आ अहाँके ई विकासी बच्चा खड़िया आनि देबै से बढ़िआँ। हाँ, हमरा नहि चाही विकासी। अहाँ अपन पोसब विकासी या ने तऽ हमरा इएह चाही। अतऽ से जा। ए, सुन तऽ रे। हाँ भैया। दुनू के कते पैसा देबी? कते लेबही भैया गो? एकटा के 500, एकटा के 500 दे दे। भारू लेबही कि मोहर गो? आ देखो ने कते नीक छै, देखो ने। कोन लेबही भैया गो? ला ना। कोन दुईटा में से नीक लागै छै? ए, दुनू ला ना। ई दुआ कथी लेबही के तऽ दुआ लेबो। अब दुनू ले ले ना। एकर माय के 800 हाँ आ बच्चा के 500। अखन ते हम दुनू टा के देखाबै छै। कथी छै? व्यापार बिक्री बिक्री होइ छै तऽ कथी के कथी होइ छै? ये ई की तऽ अनूप सोनूप मध कंकरिये। मध कांकड़ छियै ने, हमर लागै छै। अहाँ दै छियै एक दिन खाइ ले देना काम हमे करे एकरा। एगो लाल पैसा ला। एक दिन ले। खाइ ले देना। भैया, तोहर जूत चलै छै कि एकर गो? हमर। हमर। ए, हमर। ए, तऽ अहाँ लिअ ने बेसी, अहाँके जूत चलै। नहीं चाहिए पैसा हमर। कथी के छै एहिठाम? कारिया मैया कते भीड़ से बेचै छी आ तऽ की हेतै की हेतै बच्चा छै नमहर हेतै ओकर दाम देतै ने दाम नहि दै छियौ तऽ की दै छियौ झुटका हम बेचबे नहि करबै अगे हम पोसबै ई ऊँट बढ़बै तऽ नहि हेतौ ई धरतीये में ठेगल जाइ छै ई बेच ले तकर बाद जे छै तोरा विकासी बच्चा कीन देखो एकटा के पोसैये ने अले सकै छै पैसा ले। घास एक दियै मुट्ठी ने घास सकै तू काटि छै। कऽ देबे ने आँय? करै बच्चा छी आ एहन एहन बच्चा सबके जे बेचै छियै एको टी डर कने लागै समझा छौ कि देतै नहि? एकरा। आँ? धान हमारा मन तोरा आयल के आ तोरे टा धन छौ हमर धन नहि छै क्या दिना के मुट्ठी घास क्या बेचै दिना छी घास आनि के देन छै कथी आनि के देन छै खाइ लए देन छै एकटा खसुआ नहि तऽ ए भैया हमरा घर में ए, अहाँ गेलियै कि नहि गेलियै कि नहि गेलियै कि आब देखी ना खरिया खरीद अपना पोसल नहीं जान तो दोसर ठिना अरे, खरीद के ना हमर हमरा दम पोसल दूसरा छबे ने गेलै हुड़ार से एना किया करै छौ भैया गो एना ठीके करै छौ खरिया खड़िया लेबा बाबू जाइ छियै हमरो मारऽ लागतै भक नहि लेबै इहो छौड़ा के जेना कतौ खरिया बच्चा भेटबे ने करै छै सब आबैया दुश्मन सब हमरे ठिना हमरे दिमाग के चाटे ले ले चलक आया भागि जेतै आया भागि जेबे करतै कि एना कऽ दियौ हँ बजर खसुआ दिन लगुआ हमरा घर में ई किछो नहि राखतै नहि एकटा एते भीड़- खरिया रह एते भीड़ दैया से पोसै छियै तऽ नहि जा बकरी घास काटि के रह आनै दैया छियै। की जनमल है हमरा ई बौआल है हमरा बिलटौआ हमरा कोइक में एलै कुछो धर ने ने नहि रह देतै आ एकरा घर में आबऽ नहि देबै खाइ लए नहि देबै कोनो तनिका व्यापारी के नाम आबै छै आ झाँटि के एकरा हम जाइ छियै अङ्गनामे सोच करबै जाइ हम एकरा सब चीज बेचै के बजर खसुआ रे रे बिलटौआ कुछो रह देबी ने घरमे हमरा।